कते जाड़ है भर देल कपड़ा पेन्हल कर आँय जाड़ अपन बापो के नहीं होले से बुढ़वा की कहते ए स्वेटर पहनबै तऽ नया कुर्ता पहनलियै से केना देखत है चद्दर पे ओढ़बै तऽ नया कुर्ता केना देखत है खाली देख लिया तोरा तऽ मोगिया खाली यही है ठंडा लगै है। बाप रे बाप आइए रुक तऽ हम चद्दर ओढ़ छी बाप रे हाँ, बाप रे आइए अहाँ चद्दर स्वेटर किया नहि ओढ़ल छियै आँय आदमी के लगे है ठंडा से बाबू पनपल्ली धैले है आ ई मनसा के लगे है तऽ बुढ़ारी के जुआनी ताव धैले है चौक दिशा गेल छी जे कहलियै जे कनि नयका शर्ट पहिनल छलियै सुनू ने ये बड़ा ठंडा लगे है सवेरे खा पी कऽ कम्बल आर ओढ़ू ने स्वेटर चद्दर ए, हम मुँह पाबै छी चल फिर तऽ एना केना केना चलै छी रे जा तनी मुँह तऽ देतै तऽ स्वेटर चद्दर नहि पहिरतै हँ बाप रे हमरा कोन बात ए गे मुगे गे हमर हाथ पटा नहि छौ आँय आनै छौ बुझाइ छौ जे गे हेरा उंगली टेढ़ा भेलो हे बैठू करबा तेल ले लेबै छी टान टान उंगली टान टान ये टान के टान के मुगिया बाप रे बाप कनिया हे हे करुआ तेल ले आवा हे रे बौआ सब रे कहू रे बाप रे ई मानसा हमरा कहूँ के नहीं छोड़लक कथी भेलै देखो ना हाथ काटे नहीं है काहे ठंडा से नस नस से घीच ले जा करुआ के पाँव को करे ले करुआ तेल लगा है बाबू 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 बाप रे हाँ बा हाँ बाप रे बाप हाँ एहन ठंडा में लोक रहै छै घूरा बोरसी कऽ के आ बैसल रहै छै आ बाबू के देखै छी हीरो बाबू बनल रहै छै से कैला करतै कहले कि जे स्वेटर पहिरबै तऽ कुर्ता नवका ढका मुंगिया ओने टूटल छै के हमरे आओ वाह लाउ ने के तेल दियौ ने मल दै छियै दीदिया रे नानी के बाबूजी खेलै छै दुनू छौड़ा की भेलै रंग मालिश कर नाना के मालिश की भेलै नाना के से गए दूर की जाने ठंडा लागि गेल छै। ठंडा लागलै मामी हँ बाप हो बाप कमल मामा हमारा नसीब में कम्बल लेने आउ ने बौआ ओहि घर में से हमरा बिछौना पर लेने आबो लेने आबो कह दो ना नाना मलियो ना या कमल ठाढ़ है माल भेल छी गेलै दिव्या आनेला रे सार हैया, हैया, हैया। ला बना है ओढ़ा, ओढ़ा। ई पातर वाला कम्बल लेके एले सार तू जो ना मोट ये वाला मोटका लगे आउ कम्बल केते कन कन है दे हाँ, तेल पकड़ू तेल पकड़ू तेल पकड़ू हाँ, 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 बाप रे रे नाना रे कम्बल ठाढ़ है माल भेल है आँय? एते दिन से सुंदर जैकेट पहिरती कम्बल कहना बढ़िया किछु से भाईजी कहना देखी कम्बल नाना रो नाना के तेल दीही ने रो तू तो बाजी है नहीं मनसा रो नाना के तेल दीही ने रो तोर गोली सब ना देह में आग या लगा अभियो तो चुप ना पहिले देखी ही तो हाँ रे चल जेबो तो खले नाना के पैरो चिरे आयल छै गौ हाँ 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 गे बाबा चश्मा चश्मा कथी चश्मा करबे चश्मा निकाल आँख से अब नहीं लो कोई छोट चश्मा जाइबा हम ना हाँ, से पहिले हे छोरा के फोन करा ना हे तो मोबाइल लेने आना। से जा आप कुछ नहीं सोचे आँखों का अरे बाप रे बाप होना तो बे आना हो गेला हो रो मामा के फोन डराई ने रो हमरा के बुझाइ छै मामी आँख खतम। नाना के आंखे में ठंडी मार देलकै केना के की जाने गेलियै मामा कतऽ गेल नहीं गेल से नहीं जाने। आँख कहै छलै कि से चश्मा में सुझाइ छलै चश्मा लेके जेतै नहि सुझाइतै हमरा देखी बुझाइ मामा आंखे में हमारा ठंडी नाक में गे पूछ के ठंडा से लापरवाही करती थी यार हेलो ये कतऽ छियै यौ चौके पर छै अपने चौक पर चौक पर रसमंजलि करू अहाँ ये एतऽ बाबू के ठंडा मारि देलकै हवा आबै छै हवा आबै छै बाबू के ठंडा मारि देलकै आंखों से नहीं सूझै छै देह हाथ एकदम हेमाल ठाढ़ भेल छी रो तेल दीही ने रो जल्दी आउ ठंडा से लोग ठंडा से मजाक करैया कि भोर जे कपड़ा पहन कर कर बैठल है पूरा आँय? घर में काज करै छी से तऽ रहैया देह हाथ अथी भेल कान कान सुन भे गेलो कुछ नहीं सुना जा अरे देख रे देख हमरा बा कान मामी हाँ। अरे गंदा भए गेलै टांगे में गे गे कान में केना ठंडा एगो कहै कान छै से सुना बुझाइ छै काने में ठंडा मार देलकै नाना के अरे एगो की कान भेल यै बाप रे, की भेलै नाना के दंड गंदा नहि देबै लए लिअ आ ई उ जएह कुर्ता आनलियै वएह कुर्ता पहिरने बुढ़बा दू दिन से ठंडा के ओहे समय ले, मे जे पूरा गाँव कहूँ में जे हैया देखो जैकेट एठाम राखि देने छियै ई 3500 के जैकेट की हेतै आब चाहे देख हाँ कहलियै घर जे बुढ़ाइयो में कुर्ता देखाबे जाए ठंडी में सेहो चौक पर जाइ छै चाह पा कर मरद है अरे चुप न रे हमको समाप्त हो जाए बुढ़ारी में बाप रे पैर पैर हाथ तऽ खूब ठंडा ये ये झपिया ना डिबिया हे बा ए टाने छो टाने के छो के टाने हां ए केना के ए ए या छियै जा अरे बाप रे बाप बाप की भेल ए की भेल ए बाप रे बाप अरे मैं गेलो रे हो राजा आब की हेतै से में आहा कहै छलै बुढ़वा के ठंडा में नहि कतौ जाइ लए ओके इहो बुढ़िया के अच्छा गैया हो अरे बाप रे बाप ई ठंडा बाबू के लगेलै माए आब जान तो कपड़ा सब रहै छै से नहि सब पहिर गेलै सब गया दो चक्कर मारा सबटा जे छै से कपड़ा सब रखल आ आदमी रे बाप रे गए रे मार बोल के गए आब काला किजला से तऽ ए डिबिया जो तऽ नाना के कहि दिए आ नानियो के दिए मामा हम बड़का गाँव नाना सबके नानी सब जा जाओ जाओ जा जा जल्दी जा बौआ अहाँ जाओ बड़का बाबा के कहि देबै जे दादाजी एक्सपायर भऽ गेल लेकिन चलियौ कनि हमहूँ आबै छी बुझलहुँ कनि चौक पर से ओकर सामान सब लऽ कऽ हुनका एक आदमी पाँच मिललनि किलो के धोधा में आगिया लागत राजवा के अरे बाप रे बाप माय कनि हम अपना बाप भाई के फोन कऽ दी नहीं है यह जिंदा में सब कपड़ा नहीं पहनलक नहीं पहनलक एक जत्ते कपड़ा है साल से ऊपर दादा अपन पहनते हुए अरे उ बाप तऽ दैये दै छियै आब नहि धरबै तऽ कहिया धरबै कहलियै अहूँके कहै छलियै कि बाबू पर ध्यान दियौ तऽ अहाँ अपने मे लागल रहै छी। चुप दक्षिया हम कथी ध्यान दिया गे आ तू तऽ खाली भर दिन मेकअप करै छै अपन श्रृंगार पटार करै छै कहाँ बुढ़वा के तू आने देली जे बुढ़वा मर जाए बुढ़िया रान हो जाए हम तऽ कए दिन कहलियै बाबू ठंडा बहुते पड़ै छै नीक जकाँ कपड़ा स्वेटर टोपी पहिर के निकलत आ निकलतन केना घर दुआर एते बड़के छीन रहत दिन में छत पर रौदा तपिया तऽ कहै छी जे फेर रात में घर में अपन रहिए आग तपिया तऽ गैस तपिया तऽ रहिए बाप रे से तऽ बाप भेलै नहि हमरा कहथिन कि कुर्ता जे नया पहिरे छी धोती सब दिन से लोग देखते फेर केना स्वेटर पहिर लेबै तऽ झपाइए जायत आता बना सख में सोहारी केला के तरकारी अब आइए गेलाई हो राजा बे आहा हे शौक के चलते बाबू हिन चलि गेलन फुलबरिया घाट गे पूस नहीं एलै हमरा लका ले गे गे पूस में हम रान हो गेलियै गे गे केना होली खेलबै गे बाप रे गे पूछबे के ना बाबू फुस से निकल गेलै गे गे बपूतनी गे ताता काया जुलाई हम गे गे माना बुढ़वा मार के लगे धोतिया गे लजिया गे माना कटनी का माता आची बाबूनी बाप रे बाप हाँ? गे गे लाज नहीं लगे हम गे गे जिंदा में कहियो एक लोटा पानी नहीं देली बुढ़वा के सेवा नहीं करी तें ना बुढ़वा मर गेला फेर तो सब ड्रामा कर धोतिया अतेक भऽ गेल लेकिन तोरा सबके ड्रामा नहि बंद भेल हुए बाप रे कोनो ड्रामा एनी टाइम ऐसा ड्रामा के तो सब रे कह देली गाँव समाज कर कुटुम के रे आवे है सब आदमी बड़का आवे के देलिया ओ चचो के कह देलिया दादाजी आइए रहल छै। सैया हो सहोदरा आके ना कह हमारा भागली आ बनाइए देला हो अरे बाप रे बाप सुनू ना आबै छी बुझलौ कहीं देख लै छियै लेट किया भऽ गेल हिनका सबके ये माय हमारा पाई देले ले मान आओ। के खरीद दिया ही बजे ना आबै छी कहीं आ कहियो ना पहिरा ला कहिबो है तो पोता मनसा यो तऽ बेटा इनके लए लए बाप रे बाप रे भर में घर कपड़ा छैत में बुढ़वा ठंडा के कारण मर गेलै गे आय बाप रे बाप रे बुढ़वा बाबो हाथ पोता बाप रे हो सैया हो सहोदरा बाप रे बाप रे केना बुढ़वा ठंडा में मर गेलै गे गे पूसे के जाड़ा में गाने गान घुसू के गेलै गे ए ए, गे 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 रानी बाबू के दऽ दियौ माय गे गे रानी के बेटी गे बेटी के देबै लगे के रखना लगे बेटी के देवे ला एक दिन सुतल रहथिन बाबू एहि पर। घरों में रहे तो घरों दे दिया कि हाँ तो ई तो सब हम अपन बेटी के देवे। ना देबै तऽ हटा दै छियै। मामी ये हाँ कह देलिए सबके निमंत्रण। दे रे दे रे निमंत्रण कह देलियै या। हाँ। ये माय ये ये बाबू मरबे खाली निमंत्रण सारा धुआ पाती के की दे। भेलै कहली बौआ रे? कहलिए भोज है। हाँ। या कहली देखियौ की या। कहली? सबके कहलिए भोज है हमरा। दूध दे पगला भोज है के आइ बाबू मरबे करे आ बाबू मरि गेल तऽ आइए भोज हेतै। चिंता लिया कहै के छलै। अरे ओ नीक ना है से ले, कहि ना है ले, संस्कार जेतै ने संस्कार जलायल जेतै। हाँ बराती में बाबा के हाँ कहि कहिए से कहे के कि निमंत्रण के लेल कहलियौ तोरा चोट्टा कहि। दऽ दियौ माय बाबू के तो सब। बाबू गे बाजार त के हमरा होए मोटके जब पूरा भाई बोतल में मुंह तक खखार वाला डिब्बा आन दिए। आंदा है। आ हमर आमलेट बाबू खुआबै छलखिन हाथ से ला के खखार वाला बाल्टी आन दे। बाप रे बाप। आब की हेतै? बाप रे। माय बाबू एहिमे खखार फेंकै छलखिन से एहिमे खाइ छलखिन से। कली नहाय वाला बाल्टी सेहो आन दिए। नहीं गए। माय नहाय वाला बाल्टी सेहो आन दी बाबू के। देखो छिया के बाबू तो पूरा घर में घूमे तो पूरा घर देव देवी।